बिहार में पछिला 24 घंटाक भीतर कोरोना के 21 गोट नव पॉजिटिव केस सोझा आयल अछि, जकरा बाद सँ राज्य में हड़कंप मचल अछि और एहि के संग राज्य में कोरोना पॉजिटिव के एखन धरि कुल 60 गोट मामला भऽ चुकल अछि। बिहारक सिवान जिला कोरोनाक लेल हॉट स्पॉट बनल अछि वा ई कही जे बिहार में सबसँ बेसी प्रभावित सिवान अछि। बिहार में जँ कोरोना मरीजक जिलावार आंकड़ा देखल जाय तऽ एहिमे सिवान सबसँ ऊपर चलि रहल अछि। सिवानमे कुल 29 गोट कोरोना पॉजिटिव होबाक सूचना भेटल अछि और सबसँ चौंकाबऽ वाला बात ई अछि जे एहि 29 मे सँ 18 गोट मरीज एकहि गांव के बताओल जा रहल छै। तऽ ओतहि दोसर स्थान पर रहल मुंगेर मे एखन धरि 7 गोट कोरोना पॉजिटिव होबाक सूचना भेटल अछि। तहिना तेसर स्थान पर पटना, गया आ बेगूसराय संयुक्त रूपेण अछि, जाहिठाम 5-5 गोटे के कोरोना पॉजिटिव होबाक सूचना भेटल अछि। गोपालगंज के बात करी तऽ गोपालगंज में 3 गोट कोरोना पॉजिटिव के केस सोझा आबि चुकल अछि। तहिना नालंदा में 2 गोट कोरोना पॉजिटिव के केस सोझा आयल अछि। तहिना ई सब फराक जँ चली तऽ लखीसराय में 1 गोट, नवादा में 1 गोट और भागलपुर आ सारण में सेहो 1-1 कोरोना पॉजिटिव के केस सोझा आबि चुकल अछि। साफ अछि जे बिहार में लगातार कोरोना पॉजिटिव के मामला बढ़ि रहल अछि, जे बिहार सहित मिथिला क्षेत्रक लेल चिंताक विषय अछि। एहन स्थिति में बस घर में रहब और सोशल डिस्टेंस बनायब मात्र एकटा कारगर साधन भऽ सकैए। तेँ समदिया डॉट कॉम सेहो अपने लोगनसँ आग्रह करैत अछि, बेर बेर आग्रह करैत अछि जे घरमे रही, स्वस्थ रही। समदिया डॉट कॉम लेल अक्षय सन्नी।